कदर न जानी ए जाइ छी ये सुनै छियै जाइ छी रुक बर्मा रुक जो हम बर्मा हमरे जगह मुंह धोए के साइन रे बर्मा में रोटी है प्याज के ढेरी रख दे रही वो खा रही है पेरे में सर के की एक बेर त खाना खेबे करी आब तुरंते नाश्तो लऽ के जइयै पेड़ में सर के खा रही है ए पेड़ पर चढ़े घड़ी में खाना खाए कोई बाबा बा के को मुंह के माने ने से हम एते माने सी बर्मा के तैयो हम बाटे न माने तरह से हम सोचे सी हमरा जगह मुंह तो हो जो हाँ? नहीं नहीं यहाँ तक हमरा मोट नहीं होय के नहीं त नहीं काम होते करल जाओ सुन ना तरकारी किने ना पैसा नहीं सीधे ना आबै छी त लाब तरकारी एको गो बाते न मानत रहसी एको गो बाते न मानत रहसी हाँ हमरा तऽ डर ई बात के सी कि बर्मा के तऽ झेल रहल छियै लेकिन एकरा अंडा के केना झेलबै से न जान हाँ एकरा अंडा के केना झेलबै कहीं एहने अंडा में से निकलबै बस्ता से एकरा झाड़ुओ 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 मुँह पोता के सुता सुता के पीत रही सुता सुता के आब तऽ ई खुदी के रोटी प्याज धो देने सलिए कि खा लेती पेड़े में सर के ऊपर तऽ कहै छै ना भात दाल और आलू के चोखा खा दियौ ने हाँ आ हम सोचते थे हमरे जगह मौत हो जते हमर बर्मा कते सुनने लगते आर तोरू में कते सुनने लगते से ना गे बर्मा जल्दी आइए गे ठीक सो आर तोरू में भगवान हम बर्मा तो इनका कारी खुरनाथी देर के लेकिन दिल के बड़ा साफ रोग छी हाँ हमरा जे कहै छी से फट से खीर के आन दे से रातो हमरा खसी के मांस आन देने रहे हाँ दिन में मांस आन देलकै या सब कुछ कऽ दै छै टिकरू सिन्दूर बन्दू सब कुछ तऽ गोरखा के सूरी पर ने चढ़ा देबै ककरो गोरखा से कि हम कथी करबै रे हाँ तऽ ये भौजी सुनू ने ये मंगना बुआ बेग उग टंगने से की मेरो ससुर मर के रुकी है, केहन बात करै छियै भौजी जब आबै छी अहाँ लगन तऽ कुछ ने कुछ अशुभ बात कहि दै छियै हम सब आई दिन छी देखलियो जुआ खेलैत रहे से आइ देख जो बेग टंगरे तऽ हम कथी सोचबो ये ना सोचबो उ बात नहीं छै हम्म उ कनिया आब ज्यादा प्रेशर दिए लगले हमरा तो का डॉक्टर से देखाबी ना पेशाब करे सुता है पेशाब नहीं करे छै हमरा कनिया ज्यादा परेशान करे लगले ये ओ भौजी परेशान करऽ हाँ। ना बसी ना दूर हमरा कहै छै बिना कि मतलब के बात तो बजत रह से हमरा कहै छै कि आब यहाँ अहाँ नहीं रहू कथी जाओ देश विदेश कमाई ला भौजी हम उ सब कुछ नहीं जानी हमरा एकटा बात सुनू हां हमरा साथ चलू पहले जा हम पर उठा के अधम दे दे हमरा नहीं आधा दूर नहीं कुछ नहीं चलू हमरा कन्या के कनी समझाबू पहले आबू हम समझ आबू। छी तब ना हमरा कहै छै हम कुछ नहीं जान छी हम परदेश नहीं जाब कनी ठीके हमरा छै, कन्या के ठीके समझा छै। आओ आओ एम्हर। ठीक है से चलू ना आबू आबू ये भौजी कनी समझा हमरा अपने बहुते काम कहाँ गेलियै ये बसा के आनू एम्हर कहाँ छियै देखियौ तऽ माथा मामूगी के सगरा में तऽ पांच लबरे ये चा आ मौगी घरे में हो ते बजबे न कर छी धोसवा जलवन एक बाजे के मिनट देख लै छियै भौजी छत पर है की है हल्ला करे ना देखियो हम अपने मतलब के प्याज दे दे देने से जान लेके गिर रही है तो छतो पर नहीं है कतऽ गेलै से नहीं ए, जान भौजी से एकर मतलब ई ना कि हमरा से सिनरा वाला मजाक करे लागल हे भौजी केहन बात करै छी हम अहाँ घरे संगे पर उठा के अधन खा के आयल छी भौजी। हमर बरमा आते तार उतार के त खाते ना यौ भौजी हम अहाँ के देखलियै हन, कहियो हंसी मजाक केलियै भौजी हम अहाँ से मजाक नहीं करै छी हम सहिए में कहै छी ए मजाक नहीं करे छी लेकिन बड़का दा के मजाक करे छी ए भौजी हमरा घर के मजमा मौगी में झगड़ा होती परदेश जासी आ मौगी छितरे न छो ये भौजी कतौ गेल हेतै हम एहि दुआरे लऽ के एलहुँ जे अहाँ ओकरा समझाइयो हमरा बेरी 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 ए त मौगी रहती तो ना ओकर पंचायती करबै ये भौजी हमर बात किया ने समझै छियै हम तऽ लेके एहि दुआरे एलियै हन कि आ एक बेर ने बेरी बेरी हर हमेशा खाय लए बैठू यौ अहाँ कहिया जेबै परदेश मुतै लए जाउ यौ अहाँ कहिया जेबै बाहर हाँके लए बैठू यौ सुनै छियै जेबै कि नहि जेबै कहिया जेबै बोलू हर हमेशा अच्छा अहाँ के मुगी अहाँ जे कहैत रहिए बेरी बेरी बहरा जाला हाँ आइ तऽ पूरा झगड़ा भऽ गेलै तब अहाँके लऽ के एलहुँ हन यहाँ जे समझाबै लए एकर मौगी के हम सी जे कहै छी बहरा जाला एगो हम छियै जे हम हमर महतारी उतारे चढ़ छी तऽ हमरा मन होइए बम फोड़ फोड़ के कंती के माय के माय जा ये भौजी की भेलियै कनै छी कथी लए ये हैं अहाँ के मौगी एगो बात कहू हाँ मतलब हाँ अहाँ के मौगी हाँ बुरा नहीं माना पूछे सी ये भौजी कथी कहै छै हमरा कुछो समझ में नहीं अहाँ के आबै है मौगी मोबाइल में बेसी राख की? मोबाइल जे मे? बेसी टाइम दैया। हाँ, कनी मनी टाइम तऽ देखै छियै दै मोबाइल मे। हाँ, इहे मतबल सी। अच्छा एगो बात आरो, पैखाना में जब हगे ना घुससी तऽ बहुते टाइम लगाबै सी? पैखाना में? बाथरूम में। हाँ, ओ तऽ आधो घंटा एको घंटा कहियो कहियो बैठ जाइ छै तऽ कहैत रहै। हाँ, तऽ पूछियौ। ए तऽ भौजी एक पूछियौ। ये भौजी एक हाँ। हमरा एक बात समझ में नहीं आयल। हाँ। ई तऽ हमरा कनिया के पर्सनल वाला बात छै, ई सब बात अहाँ के केना पता चलल? तऽ बाथरूम में अहाँ न ने फोन पर बतियाइ छी, अहाँ तऽ संगे संगे ओकरा घरे रहै छी ने। हाँ। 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 तऽ बाथरूम में उ बतियाइ छी केकरा से, मोबाइल लेके केना जाता है? आ बहुते दिन में झाड़ा किया फिरते से मतलब बुझी। अरे ये भौजी, मोबाइल है लके जाय है बाथरूम में, केकरो केकरो आदत रहे छै जे कुछ कुछ रील वीडियो देखलक आ तब झाड़ा फिरे ला बैठल, तें हमरा कनिया के आदत भऽ गेलै हँ। सबके मौगी के आदत न रहे सी कि अपना बर्मा के कहते अपना मर्दवा के कि बहराजू न बहराजू न, हम्मे बर्मा चल जाय छी गोभियो उबियो खरीदे ना त हमरा न बम फोड़ फोड़ के गाने के मन हो रहा से बाबा बा। ओहो, ये भौजी अहाँ कहे ला की चाहै छै, हमरा कुछ समझ हम में नहीं अपन आबै। बात कहै छलियै। कथी कहै छी अहाँ? अहाँ के मौगी के बात कहै छी, अहाँ के मौगी के गोर से फंसल। हे, केहन बात जब करै छै तक भौजी? मौगी फंसल न रहती तब तक बर्मा के केना कहती बहरा सारा? ए भौजी, एहन कोनो बात नहीं छै हमरा। सब मौगी चाहै छै कि हमर बर्मा न हमरे संगे रहे, दुइये रुपया कमाई रहे कि सुख से रहे। अरे भौजी, जाई लड़का के है कर। हाँ। ए ए, हमरा घर के घुसे चले? ए देखी देखी। चाचा हो। तोरा कल ए तोरा कल ने हमरा घर में नहीं आवेला। एकर बात तो कथी आबै छै तू? मंगना बुआ को सब कहै गेला। परदेस तकै छियै, हमरा बारे में पूछ एने ले। एने आ। ई हमरा बारे में पूछ। छूट गेला। ए ट्रेन छूटलै कि नहीं छूटलै ओसे हमरा तोरा से की हमरा तो वैसे मतलब नहीं, गांव में मोहल्ला भेला। हल्ला भेलै गांव में? कथी? हाँ, तोर तोर करिया ने केकरो और साथे लेके भाग गेला। अरे तोर उम्मी के मांगे मांगे मांगे। बाप रे बाप। मांगे मांगे हो ई की जो सुनलियै हम हो? होई हे, साली। हे हे, हमरा से मजाक करै छै? ए बस्ता बस्ता हम भगवान जाइ होइ छलियै छै। ने है के हाँ। तऽ ना हल्ला हो मोहल्ला छलै। सब के हल्ला कहै छल जे हाँ मंगना बुआ के कनिया केकरो से भाग गेलै, भाग ये गेलै। मांगे। गै म्या, गै म्या। अरे तोर ई उम्मी। केना बात भऽ गेलै? भाग ई केना दो, बात भऽ भाग गेलै? दो, अभी पिता से मार दो। हे, भाग दो। सुन ए, एक ए, बात। ए, ए। अगर ई बात झूठ निकल गेलौ तो तोरा धान दे देना के लिए बाजार देबो से देख लियो हम। ले भौजी, ई जुलम भऽ गेलै, जुलम भऽ गेलै ई। भाग दो दोस्ते। ये भौजी, अगर सही में अगर ई एगो बात बात सो, एगो बात बताओ, हमर कहे के मतलब जब तक भाग रही ना तो गांव में दिन दोरा के ना पीता रहे, आ ओहि से पहले हम की कहने सलिए कि अहाँ के मौगी के गोसा फांसा सी कहने सलिए कि नहीं कहने सलिए? ए इन्ने उन्ने में के कोनो सी की आ ये भी ये पास ये मैट्रिक में भरे हम दू बेर फेल हो गेल रही, आरो कोनो बात नहीं। आब सबटा बात हमरा समझ में ले आयल भौजी। हम जासी आब अहाँ ररबा भऽ गेली ना, आब कोनो मौगी ना मोस पर मुतत अहाँके। भौजी। हाँ। एकरे कहै छै जले पर नमक छिड़के वाला बात, हमरा जलन कटल जलल पर नमक छिड़क रहल छियै ने? हैं, नमक ई नमक छिड़के देखियौ, छी ने? ई कथी रहो से हम कहू, मौगी के साथे रहियो बड़ा बढ़िया सी, 2 रुपया कमैयो, मौगी पर शक नहीं करियो। अहाँ शक नहीं करती तो मोबाइल के बाथरूम में जाती दोसर से बतवती। बोलो ना, बोलो ना। ए, भौजी, हम तो कहियो शक कहाँ के लिए, अहाँ तो झूठो के हमरा पर इल्जाम लगा दै छी। हाँ। पर भौजी- केना भाग गेलै? भौजी चलू तऽ चलू, देखै छी कोन मर्दावा है के कोन झोटा वाला है के, ओकरा वहे पर पकड़ के ए, कुछ ई कुछ नहीं कह सकै छी। सुनू ना मौगी, सबटा हमर मौगी के कमी है। मौगी नाक टिकताइए दे रहा, कहाँ जाओ? हम जासी घरे, हमर पेट में के बच्चा के इहे संस्कार देब की? हाँ। हमर पेट में के बच्चा से एक, जब तक ये अंडा निकलते नहीं बच्चा तब तक मर्दवा के गली दाल तारी नहीं पिएरा। अइरा के एकरो नहीं सार आग जाती ना, तईरा न पिएरा खाली। ए, भौजी चलू ने, कोई बात नहीं हेतै, चलू ने कनि देख के आबै छी। ना हम घरे जासी, हम उम्र से चल जाए। अब तो सब थूथू थूथू करते, मंगना के बहू रात गिरी के मैया के मैया बाबा बा ये दीदी के समय आ गिरी के। लेली सही कहै छै, हमर आब नाक कान कपार सब कटि गेल। अगर हम बाहर जायब तऽ सब हमरा मुँहे निहारत, कहतै एकरे बहु छलै, एकरे बहु छलै, हैया एकरे मंगना के बहु छै। आरो तोरी भला कर, एक काम करै छी, परदेश में से जाही वाला छली, जाइ छी 1-1.5 महीना के लिए कहीं गायब हो जाइ छी, नहीं तऽ दोस्त सब हमरा बेइज्जती कऽ देत, बेइज्जती कऽ देत।